एखन हमसब चौक पर आयल छलहुँ हेँ। कथी लए देखियौ सब आदमी आयल छियै, देखै छियै हमर भैयारीके आइ छुट्टी खतम भऽ गेलै तऽ फेर ओ अहाँके देशके सेवामे निकलि गेल छै। देखै छियै भैया बैग तैग, भैया ई स्लीपिंग बैग, भैया इनका साथे इम्हर देखियौ यौ भैया सब गोटे पहुँच चुकल छी। हैया हमर समीर भैया सेहो छथि बगलमे। समीर भैया देख लियौ सब आदमी इहो देशभक्ति तिनका जागल देखै छियै, माथा पर तिरंगा छनि। देखियौ सब आदमी एतऽ छी जुटल, सब अहाँके बुझियौ तऽ एक तरहसँ विदागरीमे एलहुँ हेँ, किएकि तऽ देशके सेवा करै छथिन, ताहि दुआरे हमहूँ सब कमसँ कम चौक तकके सेवा इनका अपन छोट भैयारी छथिन तिनका प्रदान कऽ दै छियनि। आ ताहिमे सब आदमी रहै छै, देखै छियै सब आदमी आबै छथिन, जे बात छै। एकरा बहुत बहुत धन्यवाद इनका सबके। ई सबसँ ज्यादा उठ आयल छै, देखै छियै देख रहल छियै कि आइ सब आदमी छथि एते, देख रहल छियै ने। अहाँके बस आबि गेल, देख रहल छियै। 12 नंबर सीट है। लगे सुबियान 500 दे दियौ। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार।